चल बुआ, पापा तऽ केहन नीक घर बनेलकै, घर बनेलियै, किनलियै ये? किनिए लेना छै, घरे किनना छै से। चलू चलू। पाँच सात टा कोठा छै, ओहिमे खाना बनबै वाला अलग, ओहिमे जे छै से पोखरि झाँखरि जाय वाला अलग। बेडरूम ये, बेडरूम नमहर केना छै ने? हाँ, बेडरूम तऽ अपना दलाने जकाँ छै। चलू। पाँच सात टा मेजबान हेतै, ओहिमे हराले रहतै। मेजबान नहि रहै छै बेडरूम मे। हाँ। अपनो के दुनू गोरा के बेडरूम कहलियै की। पछोड़ा कतऽ रहतै? ओ ओ बौआ वाला दोसर रूम नहि छै, अथी केने छै से। हाँ, बौआ वाला करने छै। सीढ़ी तर में बौआ जतनी टाके छै ततनी टाके चौकी वाला घर बनेने छी। बक, ओहिमे कएटा अहाँ कोठा कएटा बनेने छै से कहू तऽ पहिले। कोठा अनगिनती छै। हाँ, तऽ ये। भए गेल, ओहिमे बौआ के अथी करबै, चलू ने। बौआ रे। आँय? अथी बेटा रे, सुन न। हाँ। आ तू जे छै से पढ़बो करबी ने बाजारमे? पढ़तै कि, पढ़बैए खातिर ने बाजारमे अथी कहलियै। इतना सपना रहे हमर घर बनेबै अहाँ कहि कऽ, बाजारमे पढ़ेबै, बाजारमे अथी स्कूलमे हालबै, कोन कहै छै? हाँ, अपने ओहिमे इंग्लिश इंग्लिश जे बजैत रहै छै। हाँ, पबी स्कूलमे के। बौआ रे, कथी कथी पढ़ैत रहै छै रे? भोर का कथी कहैत रहै छै इंग्लिश में रे? Good morning. Good morning. नहीं, गुड मॉर्निंग। आ गुड मॉर्निंग। चल पहिले। कथी कहै छै बौआ रे? Good morning. नहीं, गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग भेलै? मॉर्निंग। गुड मॉर्निंग भेलै बौआ रे? छोड़, नहि बुझतै। अरे बाप रे। पहिले चल ने, घर देखबै कि घर केहन बनेलकै ये। देखी ना। ये बाप रे बा, ई घर हम कतऽ देखने रहियै ये? कतऽ? काठमांडू जे जाइ छलियै। हाँ। वही रास्ता में देखने रहियै एहन घर। देखियो ने, कुर्सी आरो लगा ले लगे एते ये बड़ी बड़ी। सुनू ने, ओहिमे शीशा लगेबै। हाँ, शीशा लगेबे आ नहीं तो ओमे एना करू ने, सुतरी बान्हि के जे छै। ए, सुतरी। ए तोरी का। ओहिमे शीशा लागतै भरि सब, ओहिमे शीशा लगेतै। आइ सबमे बा कोठा सब केहन नीक नीक छै। बुआ रे, तोरा तऽ हम ओहि बिचला कोठा देबो के। बिल्ला गुला में हुलकी नहीं मारिए, खस परबी। हेतै। मारबी। शीशा लागतै कि ने? हाँ। सुनू ने। हाँ। आब बेड तऽ राजीव राज से मंगेबै, 1 लाख वाला, अपना रूम में राखबै की। हट, 1 लाख वाला पर हमरा नींद नहीं छै, हम बढ़िया भोटिया किनबै कि ने बुआ रे? हाँ। रे, तो बापे जगह बकनर छी, भोटिया पर सुतते एहन घर में? हम तऽ तोसक आनबै किनुआ, किनै किनै छै ने, 3000 में दै छै, एते नीक रहै छै उ, स्टैंडर्ड रहै छै पूरे, वएह वाला आनबै। बुआ रे। आँय? आ एहिठिना से कनिये दूरा स्कूल छौ आ बोर्डिंग स्कूल में जे नाम लिखा देबो तऽ हमरा कथी कहबी तू? डैड। डैड! अरे बाप रे बाप, अरे हमरा डैड ये। मम कहते हमरा। ये सुनू ने। हाँ। कारपेट आनबै कते वाला था ये? हाँ। 3000 में दै छै, एकेटा रूम में 3000 में पड़ि जाइ छै, से वाला कारपेट बिछेबै आहा। आ रूम तऽ देखै कारपेट बिछेबै तऽ भुइये मे उड़ेबै नहि ये। छियै। हाँ, ये हमर घर कते नीक छै कि हमरा खातिर एहन घर बना देलियै। आह, बा, हमर सपना सच बने भए नहि गेलै। देलियै 2.5, 2.5, हाँ, 2500 में किनलियै ये। 2500 में ई घर अहाँ के दए देला ये? ओए। यहाँ झूठ तूठ नहि ने बाजै छै ये? झूठ बजै छै? 2500 नहि बुझलियै हाँ। 2500 में आइकाल्हि एकटा साड़ी तऽ हेबे ने करै छै आ घर चलि जेतै 2500 में? अरे बाबा, बौआ रे। आँय? तू तऽ पढ़ल लिखल छी। हाँ। दुई आ पाँच आ ओहि पे एकटा जीरो आ फेरो जीरो आ तब फेरो जीरो आ तब फेरो जीरो, कथी भेलो? 2 करोड़ 20 करोड़ भेलै। अरे बाप रे बाप, तते मे किनलियै हमरा तऽ वएह मिस्टेक। तऽ तब कहै छी कि एहन घर तऽ 20-2500 में तऽ नहि एतै घर तऽ। बोरे। छोड़ दियौ पैसा के बात, हमरा एकदम हम पसंद छै। कनियो पढ़ल छौ ने, मिस्टेके भए जाइ छै। हाँ। बोरे, घर के इंग्लिश कथी होइ छै रे? घर का हाउस। हस, एक बेर स्पेलिंग करी the. HOUSE, house. माय बेटा is very good बेटा। पब्लिक स्कूल में पढ़ेना छै, कोन आना आना स्कूल में पढ़ेना छै? चलू टैलेंट जाओ। नहि रहतै हमर बेटा। घर देख लियौ ने। चलू ने। ई जे छै ने, बनैबते रहे की ई बड़का आदमी के घर छलै, दोसर शहर चलि गेलै की लंदन छै, लंदन। ओए, हेलो मिस्टर। लंदन कहै छै ये। एहिठिना लेबर के आब जरूरी नहीं छै। What is labour? What is labour? बुझी दाब। लेबर मीन्स सर्वेंट। ये जो आपका है ना पापा जी, हाँ। यहाँ काम करने के लिए आया है ना? ए। Who servant? What servant? What sir ले कही दाब। सर्वेंट मीन्स आपका जो पापा है इधर क्यों आया है मेरे हाउस में? तो तेरे हाउस है रे। माँ की कहै छै, कोन आदमी पागल छै, दिमाग चाटि लेलकै हमर तखन से। तोही बाप पागल, तोहर बाप पागल। ई कहै छै हमर घर छियै। ई तोहर घर छ? ता हमर घर वाला किनलकै 25 करोड़ में। हम कहै छियै जान में खटे ले ले ठेकेदार हमरा अपने मुल्क लेबर मुल्क फूल भए गेल छै। ई अहाँके कोन की हिसाब से की घर के बात मालिक छै? लागैया? हम गेलिए ई आदमी सब कतऽ से पुलिस मंगेबो ना। ए, तू घुसा गेल छी, ए, ई बकलेल तकलेल छौ। मरी। अखन जे तोरा हम लगा दै छौ। अरे की कहै छै? हाँ हे हे ए, नहि कह। आरो हाथ नहीं लगाने का। हे, हाँ हे हाथ दबाइए देबो। हाथ नहीं लगाने का। हाथ नहीं लगाने का। हमरा सबके घर ककर घर छै? हाँ ओकरा ओकरा बुझि दे, ए, तोहर घर छौ, हाँ? हाँ हे हे 3 करोड़ हमरा लागि गेल छै घर घरमे। ककर छै से कहू। अखन 1.5 करोड़ आओर लगतै। ई घर ककर छै? घर की नहीं छलिए बुझलिए। पैसा हरा। बुझलियै? कलक कलिया। हे ए, हे हे लगा देबो अखनी। हाँ कह दी ठीक घर से बात- की नहीं छलिए सुबह पैसा हरा में गेल। कहू तऽ। अब बना देने रहिए। केकरा? करे ने भेड़। ए, मुँह में लाठी कोच के मारि रहू देबो। ने, हमर घरवाला कह दिअ ने पहिले। मैडम घर जी हमरा- मैडम जी ई बुढ़िया चिन्नो करनी है, ई छोड़ा चिन्नो करनी के बेटा। हाँ। हाँ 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 ए ए ए हे, की हे? हाथ नहीं वाह, वाह, वाह। लगाने का। मैडम जी एकरा से पूछियो 20 करोड़ टका में लेलिए ककरा बेना देलिए सर? ए जतनी बुझाई ततनी ए, बात की। हटा दे। हमर बात ए, चश्मा लगा ले छी तऽ अजय देवगन बुझै छी रे। अहाँ अपना आपके की मालिक बुझै छियै? तू एहिठाम जेबही कि नहि जेबही? हम अपना घर वाला से गप करै छियै। जेबही कि नहि जेबही? ई अकर घर छै। चलू ने नीचा में बैठ के बात करै हम छियै। बुझि नीचा गेलियै मे नहि, अहाँके एतऽ बात। कहियौ ओकरा। अहाँके बात निकल, ए, हम खाली बुझि बताइ। गेलियै। हटो, बुझलियै ने? हटो, हटो, खाली बताइ। सुन ने। ए ए बेटा धए देबै। जो आपका पापा जी है ना फ्रॉड आदमी है, ये आप लोगों को झूठ बोलकर इधर लाया जो मेरा घर है। अरे बुआ रे, ये नहीं ई है आपका बकलेल पापा छौ, का ई घर। दिमाग एकर घुसि गेल छौ। इसका जो माइंड है ना मेंटल हो गया, इसको कहाँ ले जाना पड़ेगा? रांची। ए तोरे ले जा पर तो रांची तोरा फेंक ले। ए निकल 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 इधर से। आ रांची ले पागल के आदमी, निकल। ए पछाड़ी में नहीं मारी मुंह से खराब हेतै। अरे तोरा जे छै ना चल निकल छौ। चल निकल इधर से। ए घर खाली ए, कर। हे करै छै। इसको ले जाओ। आइ सुनू ने, हमरा गप करऽ दिअ ने। अहाँ सब कथी लए ने लखट छै? हमरा घर छै, परिवार छै, सब कुछ छै। अरे लोगे घर को एहन दारी घर पड़ता के है। बाड़ी में फेंकल छै पानि। एतऽ सुनू हमर बात। एहन घर बाड़ी में पैदा फेकल छै, घरो फेकल रहै छै बाड़ी में। दिमाग छै ने, दिमाग नहि छै, पगड़ी दिमाग नहि छै। सुनू, अहाँके हम कहलहुँ जे हमरा एहन महल चाही, कहियो कहने रहू? हम जहिना रहियै तहिना ठीक रहियै ने। हमरा भागमे हेतै ने तऽ एहन एहन घर 10टा भए जेतै। की अहाँ झूठ बाजै कहलियै जे हम घर कीन देने छी अहाँके? हम बच्चाके लऽ कऽ एलियै, कतेक खुशी रहियै माय बेटा हम। आँय, एहिना ने धोखा दै छै घरवाली का धियापुता हे रे, जो ने, जो ने, हमरा जो ने, भाग। ए ए इलाज करायब, जो जाओ जाओ घर जाओ। जा जा, तब मने हम हमरो के जाइ छी। चल बेटा, चल चल चल, पूजा करै ने हमरा। एकरा पर जो, लुआ पैसा। ए जो ने, भाग ले, जा। हाथ नहीं लगाने का। लोक के घर बेमानी का छोड़ दे मागे, छोड़ दी माँ। हाथ नहीं लगाना लोक के घर बेमानी काना पागल सैटा बा बकलेल हा सब आयल हमरा अठना माथा चाटि के खा गेली नहि बकलेल बुझी माँ। हे पागल छै कि बकलेल पागल छलै छै ई। ओ अपन कनिया के बाल बच्चा के खुश करे खातिर कहल। नहि देखी केहन घर देखा देलकै। ओकरा मन में भेलै कि नया घर बनै छै ने, हाँ। एहिठिना मालिक नहि हेतै तऽ हम अपन कनिया के कहि दै छियै। आब की करबी, एहन एहन पागल झागल आबिते रहै छै। छोड़। पागल नहि छै, सफाइ बकलेल छै। बकलेले है। बकलेलो सब बकलेल। आइ दिन से जे हमरा नहि अठिना नाम पिठी तोड़ि दे।